हे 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 ये कन्या ये ई की कर रहली हन अहाँ ये आ फांसी कथी ला अहाँ लगा रहली हन आँय कहू तो। ये दीदी, ये दीदी, ये की कहै छी ये? ये हम केना रहै छी 12 साल से? से तऽ हमही जानै छी। 12 साल से? हाँ, जेकर घरवाला जोगी फकीर बनि के गावे गावे बुलैया, हम जी के की करब? हम नहीं जियब ये दीदी, ये मर जाब ये, हमरा मर जा जात, हम मर जा, हम नहीं जियब दीदी, हम नहीं जियब। कम से कम हमरो तो बात मानू। देखियौ, जिंदगी से जे छै आदमी के एते जल्दी हार नहीं मानबाक चाही। अरे जोगी फकीर बनि गेलै तऽ की भऽ गेलै? समय के इंतजार करू, भगवान पर भरोसा धरू। भगवान जे छथिन एक ने एक दिन अहाँके घर वाला के जरूर लौटा के लेथिन। आ एना हार माने से फांसी लगबै से किछु नहि मिलत हे। जिंदगी बड अनमोल छै आदमी के, एहन नहि करू कनिया, बात मानू हमर। ये दीदी ये, ये सिंदूर कोनो काम के नहीं, लोटी कोनो काम के नहीं। उ घर वाला से हमरा कोनो सुख के सौगात नहीं होता, हम जी के की करब ये? ये हम नहीं जियब ये दीदी, ये हमरा मर जाए दे, हमरा मरे दे तू। नहीं, नहीं, कहै छै सबूर क के रहू, सबूर के फल मीठा होइ छै। रे समैया रे केहन तोहर सन जोग रे, रे समैया रे केहन तोहर सन जोग। कखनो हँसाबै छ तू, कखनो कनाबै छ, कखनो हँसाबै छ तू, कखनो कनाबै छ। हाय रे किस्मत खेल खेलाबै छ, रे समैया रे केहन तोहर सन जो। 12 साल पहले घर से हम निकल लिए आ जोगी बन कऽ रन बन भटकै छियै, रन बन विस्तासन करै छियै। आ जहिया हमरा 12 मन पतम्बर आ 12 मन गुदरी भऽ जेतै तऽ गोरखनाथ बाबा के मंदिर में अर्पण कऽ के चढ़ा के ओतै हम उनके आश्रम में हम शरण लऽ लेबै। जहिया से हमर बड़का भाई जे है जोगी फकीर बनलै तहिया से बुझियौ घर के पूरा जिम्मेवारी हमही उठेने छी। घरो देखै छी आ बाजारो हाट देखै छी का। हाँ। ढोर बाबू आइयो कहलहुँ की कहै छी यौ? की भेल हम तऽ भौजी? जखन से देखलियै तखन से हमरा जे छै लगैया कि जेना किछु फुराय नहि जा दैया। जा, ये कथी देखलियै? यौ बौआ कहलहुँ हाँ। कि आइ तऽ अहाँके घर में बड़ा हादसा होइते होइते बचि गेल। बड़ा हादसा? हाँ। ये भौजी हम बात नहीं बुझलियै, खरियार के कहू ना हमरा। अरे अहाँके जे भौजी ये, भौजाई बड़की, हाँ। से जे छै उ गाछी जाइया, रास्ता पोखरी तरफ जाइया। हाँ, हाँ। ओहि गाछी में जे छै रस्सी लटका के फांसी लटका के 2 मिनट के खेल छलै। अगर जे हम 2 मिनट जे उम्हर से अबै छलै नहीं जैती हम तो फांसी लगा लीते, जान हत्या कर लीते। बुझियौ, बुझियौ। आइ तऽ एहिमे हम की कऽ सकै छियै का? ओ तऽ बड़ा बड़ा एहिना मरे खपे ला जाय दिमाग लगेने रहै है। आइ मथिया तऽ कखनो उजरै, कखनो फसरी लगबै, कखनो जहर खाइ है। एहिमे हम की कऽ सकै छियै भौजी, की कहै छियै का? अरे अहाँ की कऽ सकै छियै? अरे वएह तऽ हम कहि रहली हन कि उ जे बार बार एना करै छै, मानि लिअ आइ फांसी लगबै छलै आ हम जे छै समय पर चलि गेलियै, उ बचि गेलै। अगर पोखरेमे जाकऽ डूबि जाय, अगर आगिए लगा लिअ या जहरे माहुर खा कऽ मरि जाय, कते बड़का कलंक होत अहाँ सब तऽ ओहि पर। भौजाइके हम की कऽ सकै छियै? उ तऽ गलती हमर भाय केलकै, बड़का भाय। जब बियाह शादी कऽ लेलकै तऽ जोगी फकीर बननाइ जरूरी छलै? वएह बात आ ने बनि के छै। देखियौ कहाँ कतऽ चलि गेलै आ बहू के छोड़ि देलकै। ओहिमे ओहि बेचारी के कोन दोष छै? अरे भरल जवानी में जे छै बेचारी रन बन बिरहन के तरह बौआ रहलै या बिलटि रहलै या। आँय, हम तऽ बौआ एकटा बात कहै छी, जँ हमर सलाह मानै छी तऽ हम अहाँके इएह कहै छी कि अहाँ जे छै ओकरा से विवाह कऽ लिअ। भौजी, हाँ। ई कोन बात कहै छी का? अरे नीक ओ हमर कहियौ। भौजाई हेतै, आँय? अरे आ भौजाई जे है, माँ समान होइ है, ओकरा सब केना शादी कऽ सकै छियै? अरे मानै छियै कि भौजाई माँ समान होइ छै, लेकिन एगो बात छै कि माँ समान छै, लेकिन अपना घरके जे छै अहाँ एना उजरत तऽ नहि ने देख सकै छियै यौ। अहाँके जे छै भाय जोगी पंडा बनि गेलखिन, आब तऽ ओ लौट कऽ एतै नहि। आँय, आ ओ जे लौट कऽ नहि एतै तऽ ओहि बेचारीके की हेतै? अगर किछु कऽ लिअ, डूबि मरि जाय, आइ फाँसिए लगबै छै। पता यऽ गाँव समाजके लोक की कहत? घरवला नहि छै, देवरे जे छै मारि देलकैए, ससुरे मारि देलकैए। कते बड़का शर्मके बात छै। ताहि चलते हम तऽ बौआ इएह कहै छी कि घरके इज्जत जे छै घरेमे राखि लिअ। की भऽ गेलै? अरे एखन थोड़े ने बाल बच्चा छै ओकरा। आँय, ओहो बेचारीके भरल जवानीमे जे छै भाय अहाँके छोड़ि कऽ चलि गेल। आ विवाह जे बेचारी की कर, करम फूटि गेलै, लेकिन ओकर करम जे छै तकदीर ओकर सवारि दियौ अहाँ। भौजी आब की करियै हम? अहें कहू आब की करियै? हम तऽ ई जे बात कहै छी वएह करू, विवाह कऽ लिअ आ घर जे छै घरके घरेमे इज्जत रहि जायत, बाहर नहि जायत। बुझियौ समझमे नहि आयल हँ कि हम की करू की नहि। एहिमे सोचू। लेकिन अहाँ कहै छियै तऽ हमरा करहे पड़तै विवाह शादी। कऽ लिअ। करहे पड़तै, नहि तऽ कहीं बीचमे मरि गेलै कोनो चीज कऽ कऽ तऽ हम फँसि जायब इएह बीचमे। बात हम कहै लए फँसि जायब। अरे आइ तऽ हम सेकेंडो जे अगर लेट कऽ दितियै, फांसी लगा ली। ठीक है, ठीक है, तऽ एहि बात पर हम जे विचार करै छियै का। समैया रे केहन तोहर सन जो ये दाय माय सब आंगन में क्यों छी? जोगी बाबा के गुदरी पाटम्बर दान करियो। ये दाय माय सब। के छी अपने? के के काम छै? हम जोगी बाबा छी। गीता गुदरी गीता पाटम्बर हम मांगै छी। मनसुख बुआ अहाँ? हे यौ अहाँ ई भेष में? मनसुख बुआ। छोड़ू छोड़ू हमरा जाके। मनसुख बुआ हमर बात सुनू। यौ मनसुख बुआ, यौ अहाँ ई भेष में कतऽ घुमि रहल छियै? गेदैया गेदैया अहाँ के खोज ला पूरा गांव वाला सब कहाँ कहाँ नहीं गेलै यौ, अहाँ कहाँ नहीं मिललियै? शादी बियाह कऽ कऽ कनिया कान कऽ घर में धऽ देलियै, अहाँ जोगी फकीर बनि गेलियै। आँय केहन छी अहाँ? कनिको दया में अहाँ के कनिया पर नहीं आयल? देखू भौजी, अब हम धर्म के मार्ग पे हम चल देलहुँ या हम गृहस्थ जिंदगी छोड़ देलहुँ और धर्म के मार्ग पे चल के धर्म कमाबे के लिए हम जा रहली हन। यौ बौआ। जोगी पतम्बर मांग जाएंगे गोरखनाथ बाबा के हम मंदिर में रहै छी आ ओते पर हम जिंदगी भर के लिए आजीवन के लिए ओते पर हम निवास करब। हाँ, उ जे कनिया है अहाँ के घर में से ओकर की होतै? यौ बौआ, ही नहीं कहै कि अहाँ धर्म नहीं करू, अहाँ धर्मो करू आँय, लेकिन कम से कम गृहस्थ जीवन में रह के धर्म करू तऽ की होतै? अहाँ के घरो परिवार संभालू, अपन धर्मो करू, लेकिन ये की घर परिवार साफे त्याग देले, कन्या के शादी के काइन के घर में धो देलिए, तब जकर नहीं, बाद अहाँ नहीं, जोगी फकीर भौजी बन नहीं। गेली, ये कोन बात यौ? भौजी नहीं। आँय? भौजी नहीं। ओइ बेचारी पर की बीते जखन को अहाँ के सोच हम में आयल? दोबारा से गृहस्थ जिंदगी में नहीं जाला चाहे छी, हम नहीं जाला चाहे छी। हम जोगी बन गेलहुँ आ जोगी के मार्ग पे हमेशा हम चलैत रहब। अब हम दोबारा पीछे मुड़ के हम देखे वाला नहीं अहाँ के छी। कहाँ कहै छी कि नहीं जायब? अहाँ धर्मो करू, लेकिन जकरा बियाह कऽ अपन घर में लेलियै ओहि पत्नियों के तऽ देखू। हाँ यौ, अहाँ के चलते वो पूरा दुनिया संसार छोड़ के सबके छोड़ के अहाँ के भरसबै आयल अहाँ के घर में कि हमर पति यऽ, आ तेकरा यहाँ छोड़ के घर से निकल गेलियै। भौजी गोल लागै 12 छी। साल, 12 साल से बेचारी अखनो तक वो ने इंतजार कर रहले यहाँ के। हम सब मोह कि माया हमर घर त्याग में आइ देलहुँ के काल्हि यऽ। एतै। भौजी हम सब मोह माया त्याग देलहुँ, ई दोबारा हम ई गृहस्थ जिंदगी में हम नहीं पड़े वाला अहाँ के छी। हम आज जाइए नहीं देब, अहाँ के नहीं जाय देब, अहाँ के नहीं, लऽ के नहीं। चलब अहाँ के अपन घर पर। चलू आइ। नहीं भौजी, बेचारी ई अन्याय देखियौ नहीं कते करियौ। खुश होतै। नहीं अन्याय करियौ। कते खुश होतै, कथी अन्याय करबै यौ? आँय, एगो पत्नी के ओकर पति से मिलना की अन्याय छै? आँय, ई तऽ पुण्य के काम छै, पुण्य के काम। चलू चलू आइ भौजी, अहाँ की के कहि घरे हम रहलियै? गए अबै छी, अहाँ अपन घरे रहबै। बात सुनू हम कुछो भौजी, नहीं गृहस्थ सुनब, जिंदगी चलू। में हम नहीं जाब, हमरा धर्म के मार्ग पे चले दिया। अरे धर्म हमरा के मार्ग पर यहाँ चलब, लेकिन घर परिवार के देखते हुए, ना कि घर परिवार के त्याग क। घर परिवार चलू के हम मोह माया त्याग देलहुँ भौजी। बौआ आब कते सुंदर आय अहाँ जे छै एहि दुल्हा के भेष में लागि रहली हन। आइ कनिया देखियौ पियर साड़ी में कते सुंदर लागै छथिन। आइ 12 साल बाद हिनका ठोर पर लाली और चेहरा पर मुस्कान देखलियै। अहाँ दुनू गोरा जे छै चलू आ श्यामा माई मंदिर में दुनू गोरा विवाह के बंधन में बंध जाए। भौजी, हाँ। हम कोनो गलत काज नहीं ने कर रहल नहीं यौ, अहाँ किया गलत काज करू? कते नीक अहाँ काम, पुण्य के काम कर रहलियै हन कि एक उजड़ल के घर बसा लेलहुँ। तें चलू। दुआरे तऽ जे जे अहाँ कहलियै से हम केलहुँ। छोड़ दिया। आउ अहाँ छोड़ चुपचाप। दिया, हमरा जाय दिया। आउ। ही देखियौ। भैया, भैया, कहाँ तू चल गया चला, कहाँ तू चल गया चला, ई घर बार छोड़ के कहाँ तू चल गया चला। कहाँ हम चल जेबै? धर्म के मार्ग पे हम चल देलियै। ई सब मोह माया त्याग कऽ, सब चीज त्याग कऽ। अब हम दोबारा पलट के नहीं देखे वाला छियै बौआ, दोबारा पलट के नहीं देखे वाला छियै हम। हमरा छोड़ के अहाँ कहाँ चलि गेल छलियै? कते दिन हम कान कान के कान कान के केना केना हम दिन काटे छली से हम भी जानै छी, लेकिन आब कहू हमरा छोड़ के ना जेबै कतौ। ई माया के जाल में हम नहीं पड़े वाला छी, माया के जाल में हम नहीं पड़े वाला छी। कते बड़का अपराध हमरा से हुए ला जा रहल छलै। हम तोरा कनिया संगे शादी करे ला जा रहल छली अखनी, लेकिन तू एहि वक्त में आके जे हमरा बचा ले। पता छै ने, ई हमरा घरे भिक्षा मंगायल आयल छलखिन हँ। आँय, उ तऽ हम पहचानलियै कि ई तऽ मनसुखा बुआ छथिन, तऽ हाथ पकड़ के हम लेने लेने घर एलियै हँ। कनिया अहाँ नीक केलियै जे पकड़ के लऽ एलियै। आइ जे छै बुझि लियौ आइ की भऽ जैतै बेचारी जे छै। सारा बात कहली कि अहाँ के घर वाली अहाँ के इंतजार अभी तक कर रहले, 12 साल से घर वाली के पूरा पर परिवार के त्याग क एना कैला। हाँ, ई कोन धर्म? अरे धर्म करे के तो कम से कम परिवार के साथ रह के धर्म करबै। अरे भगवान तो ई नहीं कहै छथिन कि पर परिवार के छोड़ दे आबि के हमरा मंदिर में बैस रह। से सही कहै बात छथिन कहलियै भगवान? मनसुखा बौआ, सबके खुश रखबै तब जाके भगवान वहां से खुश होथिन। जाने छहक तोरा चलते भौजी क्या बेर मरे पर जे है तुल गेलै, पोखरी में जाके कूदै छलै, फांसी लगाए पर तुल गेलै, बात कहि रहल है। जहर खा पर तुल गेलै। आ ओहि के कारण लोग सब कहलक कि जे बौआ अहें भौजाई से शादी विवाह कऽ लिअ। आ ई सलाह जे छै हमही देलियै कि ओ बेचारी कतऽ भटकतै, फांसी लगा लेतै, आ जी अपन जान हत्या कऽ लेतै, बुझियौ। लेकिन ई अपराध होइ से हमरा बचा लेलहुँ जे वक्त पर अहाँ आबि कऽ एहि चीज के अथी हम कऽ अहाँ सबके कहलहुँ ना। मनसुखा बुआ अब कुछ नहीं बचबै, यहाँ घर ला के धऽ देलहुँ हम अपने परिवार के साथ। गृहस्थ घरवाली के साथ। जिंदगी में हम नहीं अहाँके रहब। गृहस्थ जिंदगी में रहऽ पड़त। नहीं भौजी, रहऽ बात पड़त। मानू। कियाकि केकरो मांग छूने छै नहीं अहाँ यार, और ओकरा एनाहिते अहाँ बीच रास्ता में छोड़ि देबै, जेकरा सहारे रहतै ओ। भैया तोरे चलते माय बाप जे बिले कब मरि गेलै तोरे चलते। अब एहन काज नहीं करहक। जब तोरा जोगिया फकीर बने के छला तो शादी से पहले बन शादी से पहले तू बन जाता। सही ई बात दुनिया कहै। में के जिए एलै हँ, के भोगे एलै हँ? अरे एक ने एक दिन तऽ सबके जाके छै। माय बाप गेलै, तू जेबही, हम जेबै, पूरा दुनिया चलि जेतै ई दुनिया से। अरे जिए ला तऽ केओ नहीं एले है, लेकिन ई थोड़े न छै कि अपन अपने से बिछड़ जेतै। ई कतऽ के रूल छै? आँय सही कहै है बौआ, सही कहै है। आब वो देखू अपन परिवार के संभालू अहाँ। अरे बौआ हम प्रण लऽ लेने छी गोरखनाथ बाबा के हम सेवा करे के लिए। अरे भगवानों के सेवा करू अहाँ, सही लेकिन बात गृहस्थ कहै जीवन में रह कऽ हाँ, सबके त्याग अरे करना। भगवान ई थोड़े न कहै छथिन हमरा मंदिर में आके अहाँ सेवा करू। अरे घर में रह कऽ भी अपना परिवार के साथ जे छै हुनका नाम लिअ। हाँ। और जाओ। लेकिन दीदी आब हम इनका कतौ नहीं जाए देबै। हाँ, किया जाए कतौ नहीं जाए देबै हम इनका, अपना साथ जाओ लेबै। भैया। जाओ चलो। फेर से तू गृहस्थी जीवन के जे अथी अपना ल। फेर बबुआ अब तो अहाँके भैया आबि गेलखुन, अब पूरा परिवार खुशी खुशी रहब। हाँ भौजी नीक से रहब बहुत अहाँ बहुत धन्यवाद अहाँ सबके, जे आइ हमरा अपराध हुए से बचा लेलहुँ, नहीं तऽ नहीं जानि की भऽ जैतै। अरे कहै छै ने समय रहैत के साथ सब किछु महादेव ठीक कऽ दै छथिन ना। हाँ। ताहि चलते आइ देख लियौ समय रहैत के साथ जे छै आइ जे छै अहाँ सब विवाह होइत होइत रुकि गेल, हुनकर घर बचा सब देलकै। ऊपर वाला के महिमा है, सब ऊपर वाला के चलू दीदी महिमा। हमरा घर पे काम काज पर चलू। जाइ छी बौआ यौ। हाँ, ठीक, जाइ छी। जाउ। चलू दीदी। ठीक देखलियै संस्कार बाबू अपने सब देखलियै। आइ रे बहुतो एहन लोग है जे घर बसा लै छै, विवाह शादी कऽ लै छै, आ जोगी फिकर फकीर में निकलि जाइ है। आइ आ ओकर पत्नी बेचारी दिन राति हक्कन लोर कनैत रहै। आइ एहन करबाक चाही। जब अहाँके जोगिए फकीर बनैके रहए तऽ शादी विवाह नहि कहितहुँ, पत्नीके विवाह कऽ के घरमे नहि रखितहुँ। आइ आ शादी जे कऽ के घरमे आनि लेलियै, जकरा माँग छू देलियै, एहि बेचारीके दुःख होइ छै, तकलीफ होइतै, तऽ कते दिक्कतके बात भेलै। ताहि दुआरे एहन काज अपने सब भूलि के नहि करब जे विवाह केलाके बाद जोगी फकीरमे निकलब।